लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एकटा बात कहै छी से सुनू। अपने सबके जितिया किया पहिरै छी गलामे, से एकटा वीडियो लेलहुँ हँ, तऽ अपने सब सुनब। देखू, अपने सबके हम रत्ती रत्तीके दै छी वीडियो, किएकि अहाँ सब संशयमे नहि रहब कोनो चीजके। ताहि दिन छलैए सोशल मीडिया नहि छलैए, लोकके एतेक नेट नहि छलैए, बड़का मोबाइल नहि छलैए। जे पण्डीजी कहि देलक सएह लोक कयलक। एखनो तऽ बात होइ छनि पण्डियेजीके, लेकिन एतेक चर्चित कऽ कऽ पण्डीजी सब नहि कहै छथिन। ओसब अपन बता देलथि, फल्लाँ दिनमे जितिया छै, एतेक बजेसँ एतेक बजे पारन छै, एतेक बजेसँ एतेक बजे केने छै। लेकिन की कयलासँ की होइ छै, जे कथा पढ़बै, किताब पढ़बै, वेद पढ़बै तऽ पता चलत। तऽ ताहि दुआरे अपने सबके सबटा बातके सूचित कऽ दै छी जे एखन अपना सबके जे छै विश्व समायल छै मोबाइलेमे पूरा। जे कहै छै ब्रह्माण्ड, तऽ ताहि दिन कहै छलै ब्रह्माण्डमे एना होइ छै, आब पूरा ब्रह्माण्ड समायल छै मोबाइलेमे। 4 टा वेद छै, चारू वेद छथिन मोबाइलेमे समा गेल। सब बात लोक कहलक, सब बात लोक बुझलक आ गलत नहि देलक। हमसब तऽ खैर गलत नहि देबऽके कोशिशमे कखनो नहि रहै छी आ गलत नहि दै छी कोनो चीज। जे बात वेदमे देखै छी, जे बात पतरामे देखै छी, जे बात बड़ बुजुर्गसँ सुनै छी, सएह बात अपने सबके कहै छी। गलत कोनो बात नहि कहै छी। ताहि दुआरे इग्नोर नहि करब। कोनो चीज दै छी तऽ इग्नोर नहि करब, सुनि लेब, सुनि कऽ तखन कोनो निर्णयपर आयब, बुझलहुँ? तऽ जितिया पहिरऽके कारण छै 2 टा। एक तऽ जितवाहन जे छथिन से सूर्यके पुत्र छथिन, तऽ सूर्य तऽ ओहिना प्रकाश देबऽवला। जब तक सूर्य नहि तब तक किछु नहि। प्रकाश नहि तऽ विकास नहि, संसार नहि। सूर्यके पुत्र छथिन जितवाहन, सतीके पुत्र आओर सूर्यके पुत्र। तऽ जीव जकाँ कहलखिन जितवाहन जे सुवर्णके होइए तऽ सुवर्णके, या धागाके होइए तऽ धागाके। जए टा बेटा अइ तए टा गाँठवला धागे नहि हैत, पीयर रङ्गके धागामे बना लेब, गाँठ बना कऽ आ नहाय खायके नहा सोना लेब। तऽ जखन औँठन कऽ लेब तकर बादमे, नहि तऽ कथा सुनि लेब, तखन ओ जितिया पहिर लेब। जितिया पहिर लेब तऽ साक्षात हमर वास अहाँके हृदयमे रहत। अहाँके व्रत रहैए तऽ हृदयमे रहत जे हँ, हमर जे सेवक छथि से हमरा नामके ई गाँठ धऽ कऽ पहिर लेलथि हँ। हुनका जए टा पुत्र छनि तए टाके नाम धऽ कऽ पहिर लेलखिन हँ, तऽ ओहि गाँठमे जितवाहन रहै छथिन। कृष्णके 16,008 पटरानी रहनि तऽ सभ लग कृष्ण रहथिन। तऽ ओ हुनका सभके सामर्थ्य छनि जे सभ विश्वमे जतेक व्रत करतै तिनका सभ लगमे जा सकै छथिन। हमरा अहाँके सामर्थ्य नहि अइ। हुनका जितवाहनके सामर्थ्य छनि जे सभके हृदयमे वास कऽ लेथिन। जेना आब गाँठ बना कऽ पहिरबै, ओहिमे जितवाहनके वास भऽ जेतै। जेना सुवर्णके बनेबै जीव जकाँ, जए टा पुत्रे तए टा, तऽ ओहिमे जाहि दिन अहाँके नहाय खायके दिन धो धा कऽ हुनका धरब, एकर बादमे जाहि दिनमे कथा सुनऽ लए जायब, कथा तऽ सुनबे करब। नहि केओ पण्डित कहत, अपने यूट्यूब खोलि लेब, मोबाइल धऽ लेब, ठाँव चौका कऽ लेब। जेना हम पूजा पाठ करै छी तहिना सभ ओरियान कऽ कऽ ओहिठमन जे जितिया जे रहत सएह धऽ लेब। कथा सुनलाके बाद साँझमे ओ जितिया पहिर लेब। जखन कथा सुनि लेब तखन जितिया पहिर लेब, ओहिमे हृदयमे जितवाहनके वास भऽ जायत। जीविते जितिया जितवाहन रहै छथिन ओहिमे पुत्रके रक्षा करऽके लेल। जए टा पुत्र अइ तए टा सुवर्णके बना लेब। नहि सुवर्णके आँट अइ तऽ धागेके बिकाइत रहै छै। जए टा पुत्र छै तए टा गाँठवला अपनोसँ गूहिकऽ लोक कुरूससँ बना लै छलियै ताहि दिनमे, अपनोसँ पहिर लेब। डाँरा, जए टा पुत्र अइ तए टा डाँरा लऽ लेब। डाँरोके बारेमे अपने सबके देब जे किया डाँरा उसरगाइ छै से। लेकिन अखन अपना सबके जितियाके बारेमे देलहुँ हँ। लाल धागामे चाहे पीयर धागामे हुनका गाँथि कऽ तखन पहिरब, धारण करब। सालो भरि लोक जितियाके धारण कयने रहैए। फेर दोसर साल अबै छै, हुनका खोलि कऽ, हुनका गङ्गाजलमे धो कऽ, फेर कथा सुना कऽ तखन पहिर लेब। तऽ जितवाहनके अपने सबके बारेमे जितिया किया पहिरै छी से बारेमे दऽ देलहुँ हँ। तऽ नीक लागत, चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब आ हमरा किछु कहऽ नहि अबैए अहाँ सब हौसला दै छियै जुड़ल छी ताहि दुआरे हम बजै छी नहि तऽ हमरा कहाँ बाजऽ अबैए। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।